मिथिला किचन में अहाँ सबके स्वागत अछि। आइ बनाबऽ जा रहल छी आम दही। दही आम बनाबैके लेल सामग्री दूध हाफ लीटर, आम्रपाली आम 3टा, चीनी 50 ग्राम, पाउडर दूध 4 चम्मच, दही 2 चम्मच। आम के छील कऽ गुद्दी निकालि लेब, करीबन 1 कप गुद्दी निकालबाक छै अपना सबके। आम के पीस कऽ मिक्सर में पीस कऽ पेस्ट बनेलहुँ, करीबन 1 कप आम के गुद्दा अछि, ठंडा कऽ लेने छी। बस आंगुर देला पर कनि गर्माहट बुझाइ। एहिके लेल दही फेटल होबाक चाही, तऽ हम ई दहीके फेट लेलहुँ हेँ। दूध पाउडरमे 50 ग्राम करीब गरम दूध दऽ कऽ घोरि लेबाक छै। आब एहि दूधमे चीनी, कियाकि दूध कनि कनि गरम अछि अपन, तऽ चीनी एहिमे गलि जायत। आ संगे ई दूधके पाउडर दूधके जे दूधमे घोरने छलहुँ सेहो मिला लै छी। एकरा आँच पर नहि देलियैए कि दूध पहिले हम खूब नीकसँ खौला कऽ ठण्डा कऽ लेने छी, तऽ एकरा ठण्डे कऽ कऽ सब मिलाबैके रहै, ताहि दुआरे दूध ठण्डा भेल अछि। आब एकरा संगे चीनी दूध पाउडर, दूध पाउडर एहि दुआरे देलहुँ हेँ कि एहिमे एकटा मलाइके मिठास आयत आ दही अपन खूब नीकसँ जमत, गाढ़ा भऽ जायत। तऽ एकरा एनाहिए कऽ चीनीके घोरि लेबाक छै। सुसुम दूध छै, चीनी घुरि जायत खूब नीकसँ, लगातार हिलैबते रहै छी। दोसर बर्तनमे एकरा धऽ लेलहुँ हेँ, जेकि आम फेटी तऽ फेटै कालमे दिक्कत नहि हुए। आमके गुद्दी सेहो एहिमे धऽ दै छियै। एहिमे दूध पर बहुत ध्यान रखबाक छै कि दूध बेसी गरम नहि होबाक चाही। आममे एकटा खट्टापन रहैए, कतबो पाकल आम रहत तऽ एहिमे खट्टापन रहबे टा करत। दूध बहुत ठण्डा रहबाक चाही। आब एहिना कऽ सब आमके खूब नीकसँ फेट लेबाक छै। खूब नीकसँ आम घोरा गेल अछि। आब एहिमे सङ्गे दही दऽ देबाक छै, जे फेट कऽ रखने छलहुँ हेँ दही, से धीरे धीरे कऽ कऽ दऽ देबाक छै। एकरो मिला लै छी। दोसर बर्तनमे जमै लए दऽ दै छियै। एकरा हम 4 घंटा झाँपि कऽ जमै लए रखबै आ 2 घंटा निकललाके बाद 2 घंटा फ्रिजमे। आमके दही बनिकऽ तैयार भऽ गेल अछि। देखियौ खूब सुन्दरसँ जमल अछि। एकरा हम 4 घंटा जमा कऽ 2 घंटा फ्रिजमे रखलहुँ हेँ। बहुत नीक ई दही बनल अछि। काटि कऽ देखाबै छी दहीके। देखियौ अहाँ सब घरमे बना कऽ देखियौ, खाउ, सबके खुअबियौन, केहन लागल से जरूर बतायब।